की हाल यौ बौआ सब, ठीक छी? आइ हम एकटा फेर नव खिस्सा लऽ कऽ एलहुँ हेँ, तऽ सुनबै अहाँ सब खिस्सा? चलू अपना सब एक खिस्सा सुनै छी। लेकिन पिछला बेर हम एकटा अहाँ सबसँ सवाल पूछने रहौं, याद अछि? हम पूछने रही कि खरगोशक बुधियारी वाला खिस्सामे शेर कथीमे कूदि गेलै? अहाँ सबके बहुत रास हमरा जवाब भेटल, तऽ चलू सुनि लै छी। गोर लागै छी सौम्या दीदी, हमर नाम दीपांशु झा, हम दिल्लीसँ बाजै छी और अहाँके सवालक जवाब अइ शेरके अपन परछाई इनारमे दिखलै। हाय सौम्या मौसी, हम सम्मा बजै छी मीरगंजसँ। खिस्साके नाम छै इनार। हमर सब खिस्सा बड नीक लागैया। हमर नाम अंशिका झा अइ, हमर गाम रुपौली। एहि खिस्सामे शेरके परछाई देखेलै इनारमे। हमर नाम जानवी सिन्हा अछि, हम भागलपुरसँ बजै छी। सौम्या मौसी, ई कहानी हमरा बड़ नीक लागल। ई कहानीके उत्तर छै कुआ। हमर नाम ईशान सिन्हा अछि, हम भागलपुर से बजै छी। हम सौम्या मौसी के शेर इनार में परछाई देखलका। सौम्या मौसी डोर लागे, हमर नाम प्रांति हरि पिया, हम दिल्ली से बाजै छी। खेलते पलता सुबह में देखल WELL तुआ। गोर लगे छी सौम्या मौसी, हम छी स्वप्निल दरभंगा से। अहाँके इहो खिस्सा हमरा नीक लागल। हम ग्रीन वेजिटेबल्स खाइ छी और सवाल के जवाब छै शेर के इनार में अपन परछाई देखाइ छलै। Thank you, एते सुंदर सुंदर खिस्सा ले बहुत thank you. I love you, take care. Thank you बौआ सब, अहाँ सबके बहुत सुन्दर सुन्दर जवाब हमरा भेटल। तऽ चलू आइके खिस्सा अपना सब शुरू करै छी। आइ खिस्साके नाम छै चलाक काँकोड़। काँकोड़ देखने छियै? केकड़ा जकरा कहै छै क्रैब, तकरे काँकोड़ो कहै छै। सबगोटा तैयार छी ने? आ मोबाइल तऽ नहि देखै छी ने? वेरी गुड। चलू स्टार्ट करै छी अपना सब खिस्सा। एकटा बहुत बड़का विशाल जे रहै से बानियन ट्री रहै। बानियन ट्री ककरा कहै छै? बड़ गाछके, बरगदके पेड़के। ठीक है, अहाँ सब देखने छियै बानियन ट्री? बड़क गाछ देखने छियै? बरगदके बड़का सनके जे पेड़ होइ छै गाछ, जकर नीचाँ बड़का बड़का एकदमसँ ओकर जटा निकलल रहै छै, तकरा कहै छै बड़क गाछ, बानियन ट्री। ठीक अछि? तऽ एकटा बड़का विशाल बड़क गाछ रहै आर ओकरे बगलमे एकटा खूब सुन्दर नदी बहै छलैया। ओ जंगल आर ओहि नदीके कारण बड रास छोट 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 पैघ जीव जन्तु ओहिमे रहै छलैया। बहुत गोटाके घर छलनि हेँ, ओ बच्चा सब पोसाइ छलैया, ओ सबके घर बनि गेल रहै जंगल आर ओ नदी। आर कखनो काल की होइ छलैया कि कोनो कोनो जीव जन्तु तऽ एक दूसराके खेबो करै छै ने बौआ सब, सेहो सब छलैया कि एक दूसराके पकड़ि कऽ खाइयो लै छलैया। आर ओतहिए बहुत रास बगुला सब, बगुला देखने छियै? बगुला उज्जर रङ्गके होइ छै। तऽ बहुत रास बगुला पक्षी जे रहै से ओहि बड़क गाछ पर अपन अपन घोंसला बनेने रहै। ओहिमे ओ अंडा दै छलैया आ अपन अंडाके खूब देखभाल करै छलै। तऽ ओहिमे छोट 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 जे बौआ बगुला सब छै, छोटू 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 से सब निकलै छलैया। ओही गाछके खोधरिमे, मतलब एकटा बड़की टाके हॉलो छलैया, खोधरि ओकरा कहै छै, ताहिमे एकटा कारी साँप रहै छलैया। अहाँ सब साँप देखने छियै ने? अहाँ सब तऽ देखने हेबै साँप। साँप जे होइ छै से एकदम लम्बा सनके एकटा रेप्टाइल होइ छै, जेकि एना रेंगैत रहै छै जू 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 कऽ कऽ। ठीक अइ? तऽ ओही खोधरिमे तऽ ऊपरमे रहै छलैया बगुला आ खोधरिमे के रहै छलैया? साँप रहै छलैया ओही बड़क गाछके। लेकिन ओ साँप जे रहै से ओकरा अंडा नीक लगै छलैए। तऽ ओ ने मौका तकैत रहै छलैए। जखने बगुला एम्हर ओम्हर जाय लागै छलै ने, तऽ बगुलाके जे छोट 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 बच्चा सबके जे अंडा छलैए, बच्चा सब छलैए, तकरा सबके ओ खा जाइ छलैए साँप। एक दिन एकटा काँकोड़, ओ क्रैब जे छलै से ओ तऽ पानिमे रहै छै, ओतहिए पोखरो रहै, तऽ ओ अपन रौदमे आबि जाइ छलै अपन देह हाथ सुखबै लेल, सुतै लेल। से ओ खूब जखन भीज जाइ छलै ने काँकोड़, तऽ अपन रौदमे एकदम पसरि कऽ सुति रहै छलै। तऽ ओ जखन रौदमे सुतल रहै तऽ ओ देखलकै कि एकटा बगुला जे छै से बहुत उदास अइ, कानि रहल अछि नदीके कातमे। ओ काँकोड़ पूछै लग गेलै, की भेल चचा, की भेल चचा, अहाँ किया ओतेक उदास छी? की कहू काँकोड़, हमर बच्चाके ने ओ स्नेक, ओ जे साँप जे अइ, हमर बच्चा सबके खा जाइए। ओह, लेकिन हम ओकरा मारि नहि सकै छियै ने, ओ बड्ड शक्तिशाली छै, बड्ड पावरफुल छै ओ स्नेक। फेर ओ कानऽ लागल बगुला। तऽ ओ काँकोड़ जे रहै ओकरा ई पता रहै कि ओ बगुला जे छै से ओकर दोस्तो तऽ नहि छै, कियाकि बगुला की करै छै, नदीमे अपन चोँच दऽ दऽ कऽ आर काँकोड़ सबके खाइ छै। ओ सब नेचुरल एनिमी छै। नेचुरल एनिमी मने जे एक दूसराके खाइ छै, माने किछु पैघ जानवर छोट जानवरके खाइ छै, किछु जानवर नदीमे का जानवर सबके खाइ छै। तऽ ओकरा ई पता रहै कि जे बगुला छै से तऽ काँकोड़ सबके खाइ छै, तऽ ओ हमरो खा जायत। तऽ ओ सोचलक कि कोनो एकटा आइडिया एहन लगाबै छी कि साँपो चलि जाय आर ई बगुलो एतऽसँ चलि जाय, कियाकि ई बगुला ई बड्ड हमरा सबके खाइए। एकटा आइडिया अछि, अहाँके यदि नीक लागय तऽ ई आइडिया ट्राइ कऽ सकै छी। अहाँ कतहुसँ छोटकी छोटकी माछ पकड़ि कऽ लेने आउ, कतहुसँ माउस लेने आउ आर ओकरा अपन घरके सामनेमे एना कऽ छीटि दियौ। आर ओकर बाद जतेक नेवला छै ओकरा सबके कहि दियौ, कियाकि नेवला ककरा मारै छै, ककरा? साँपके। तऽ देखलियै के ककरा करै छै, साँप आ नेवला जे छै से एक दूसराके दुश्मन छै, आर काँकोड़ जे छै बगुलाके दुश्मन छै। ई सब नेचुरल एनिमी छै, यानी शुरुएसँ एकरा ई सब एक दूसराके मारै छै, एक दूसराके खाइ छै। कहलकै कि आर साँपके तऽ बड़का दुश्मन छै नेवला। तऽ कहलकै जे नेवलाके की कहै छै बौआ सब? मोंगूज। नेवलाके की कहै छै? मोंगूज। कहलकै कि आ नेवलाके अहाँ कहि देबै साँप जे अइ से अहाँके खेनाइ खा गेल। तऽ ओ की कहलकै, बगुला पुछलकै ताहिसँ की हेतै? तऽ कहलकै अरे चचा, मोंगूज जे छै यानी ओ जे नेवला छै ओ तऽ नेचुरल एनिमी छै स्नेकके, दुनूके तऽ कहियो नहि पटै छनि, बस ओ साँपके देख लेथिन, अहाँ चिन्ता नहि करू। बगुला ओकर बात मानि लेलक। कतहु खूब रास छोटकी माछ सब लेने आयल, कियाकि बगुला तऽ चोँचसँ माछ अपन पकड़ि पकड़ि कऽ खाइए ने रिवरमे सँ, तऽ ओकरा तऽ कोनो दिक्कत नहि भेलै। अपन चोँचमे खूब रास माछ पकड़लक आ ओ अपन छीटि देलक ओतऽ। फेर ओ एकटा देखलकै कि अच्छा नेवलो कतहु घुमि रहल अइ। ओ नेवला जे छै से ओ माछके सुगन्ध एना एना सुनि सुनि कऽ ओ सीधा पहुँच गेलै ककरा लगमे? साँपक घर लगमे, जे ओ बानियन ट्रीके खोधरिमे रहै। जखन ओ देखलकै, बाप रे, एतेक रास माछ जे छै, एतेक रास खेनाइ जे छै, ई तऽ साँपक खोधरिमे छै। बड्ड तामस चढ़लै ओ नेवलाके। ओ एके बेर साँपके अटैक कऽ देलकै आ ओकरा की केलकै, ओकरा खतम कऽ देलकै साँपके। आब बगुला बड्ड खुश, चलू आब तऽ साँप नहि अछि आर हमर बच्चा सब आब सुरक्षित अइ, आब हमरा सबके कोनो दिक्कत नहि छै। लेकिन उनका की पता रहनि, जहिना जहिना दिन कटैत गेल आब ओ नेवलाके आरो खेनाइ चाहै छलैए, ओकरा खेनाइए नहि भेटै छलैए। दिन कटैत गेल, आब तऽ ओकरा आरो भूख लागल रहै। ओ देखै छलै आर कतऽसँ खेनाइ भेटत, कतऽसँ खेनाइ भेटत। तऽ जखन ओ साँपके मारने रहै तखन ओ ककरा देख लेने रहै? ओ बगुलाके देख लेने रहै। आर धीरे धीरे हुनका जखन आर साँप सब नहि भेटलनि, आरो खेनाइ सब नहि भेटलनि, तऽ ओ ककरा पकड़ि कऽ खा गेलनि? तऽ सबटा बगुला पकड़ि कऽ ओकरो ओ खा लेलकनि। तऽ आब काँकोड़ बड्ड अपन बुधियारी मारलक, जद ओ बड्ड खुश भेल कि ओकर जे प्राकृतिक शत्रु रहै, ओकर जे ओ खाइ छलैए नेचुरल एनिमी, ओ बगुला सेहो समाप्त भऽ गेल। काँकोड़ बड्ड खुश भऽ गेल। खिस्सा खतम, पैसा हजम, आ बौआ सब नाचे छमा छम। तऽ केहन लागल ई खिस्सा? नीक लागल तऽ बजाउ ताली। आ ई खिस्सासँ की बुझलियै? ई खिस्सासँ ई बुझलियै तऽ बगुला आर काँकोड़ जे रहै ओ सब तऽ नेचुरल एनिमी रहै ने, लेकिन बगुला तखनो ओकर सलाह मानि लेलकै आ सलाह मानलासँ की भऽ गेलनि? अपने चलि गेला बगुला। तैँ ई बातके ध्यान राखी, तैँ अपन दिमाग हमेशा लगाबी। अपन दिमाग यदि लगेबै कि के हमरा सलाह दैए के नहि दैए। एखन सब तऽ अहाँ बहुत छोट छी, जखन पैघ हैत तखन ई सब बात अहाँ सब खूब बढ़िआँसँ बुझबै। तऽ चलू आब आइ पूछै छी एकटा सवाल। सवाल ई अछि, ई बड़क गाछके खोधरमे के रहै छलैया? सवाल एक बेर फेर, बानियन ट्री के जो हॉलो जे रहै, छेद बनल रहै, ओहिमे के रहै छलैया? अहाँ सब अपन जवाब अपन मम्मी पापाके कहबनि कि हमरा ईमेल कऽ कऽ पठा देता। अहाँ अपन नाम जरूर बाजब, संगमे जवाब बाजब, आओर इहो बाजब कि अहाँ कतऽसँ बजै छी। ठीक अइ? बड्ड बुधियार सब छी अहाँ सब। अहाँ सब तऽ खूब बुधियार छी। बेसी मोबाइल नहि देखब, टीवी नहि देखब, खूब बढ़िआँसँ रहब, घरमे तंग नहि करबै। ठीक अइ? खूब खिस्सा किताब पढ़ब, ड्राइंग करब, पेंटिंग करब और खूब रास खिस्सा किताब सब पढ़ब। ठीक अछि? बहुत बुधियार बौआ सब छी। आब हम जाइ छी, अगला बेर हम फेर एकटा नव खिस्सा लऽ कऽ आयब। हमर नाम की भेल याद अइ? जोरसँ बाजू, कनि जोरसँ। हाँ, हमर नाम अछि Saumya. Bye bye, take care.